झुली छी अहाँ के बड़ निमन लगे अहाँ के कथी होया अम्मा के काम धंधा नहीं काम धंधा पड़ल है अहाँ झुली छी त बच्चा जेका बच्चा के करल लेबे काम धंधा हम करू त के करते नौकर गे अम्मा के खा पी के मोटियाल जाए है अपने चलू ना कनी काम कर हम नहीं जाए छी काम करे ला जाओ अभी हे चलू ना केते बाजी छी अहाँ कत भाई के जान ले जेबे सुनू ना कथी चलू ना काम कनी सघा दू हमरा अकेले नहीं एतै जाओ ना घरे से नौकर ला ला कत से हम नौकर लेबै अहाँ अपना घरे से हां घरे आपके कबर लावे ला गे अम्मा गे हमर भाई बाप के ला नौकर बनतै अहीं के भाई बाप बनतै त अहाँ अपने भाई बाप के लाउ ना त अपने मोगिया भाई के लावे ला गे माया कथि कहली हमर भाई के मोगिया कहै छी त कथि कथि मोगिया भाई त कथि कहता त कैला कहै छियै आय त मोगिया भाई करे त खाली कथि कहता हे ओना नहीं कम चीर देब हम त कथि कहबे ला गे मागे त अभी से ये खाली बजेगा गे मागे कला मार जी हमरा हम कथि कहलियै ने त खाली कथि काम कर रहा ई कर दे काम त नहीं कामे त हम एक छियै कर के खा पी के भैंसी के कर जाए तो त के भाई के सिर ना देबे ना काले हमरा मारबे करियो ए बेसी हमरा अथि काले धुरे देब हम धुरी दा गे मागे अरे तो काम करे तो काम करते नहीं मिला के कहते कि मरबे करबे रे चट्टा मार मार लेके गया माएगा 4 साल आम से लेके गया नहीं मारिया ला लाठी मार छी दे दे बोल सरबा कहीं मना मान हमर लाठी लगा मरबा तू तब पुगबे ले रो नहीं पुगै छै त भेला कभी लो दे बेटा ऐसे कहता त चल ला के ला के दा हेलो हमरा था चलै सरबा आय ताले राता नहीं दे रहा खाली बाबू आए के सपोर्ट कर जी हमरा मारल के ए कन्या छोरा ना ठीक है त कहि जा मिला के अपन कर आ तू ही काम कर ले त की भई आई घर में छोट छोट बात अरे जी कथि पैसा बैठल खाइते खाले आय अरे अरे नहीं मारही ना तू के चढ़ा के नहीं मारही ना नहीं मार नहीं मार क्या मारी बाबू जी के मारे कथी भेलै है है नहीं ता नहीं ता की भेलै नहीं काटू त गोर लागबा की कथी गोर लागा खुश रह धरा बा एक धरा पूरी आयल है कथी भेलै मारल के हमरा पहले मारे छ अरे नहीं नहीं कन्या कन्या झूठ बोलै छ ई त हम मारल के अब ना हमर बहन को नहीं हबे हम झूठ बाजै छी अहाँ मर जाओ अहाँ मर जाओ हमरा मार बाबू केला मारता है त कैला मारलियै या कहू त हम ओहि दुआरे बियाह कइने छियै कहलियै घर में सुख होतै छोट है त की होतै बड़का है हमर बहन त सुख होतै आ देख ले एगो बीच में चबे गेले अच्छा तोरे साथ जो तू ही जन्मा के हमरा दई जा छे बा हैं आइ हो त तू बूढ़ छह बाऊ छह समझो बुझवा तनी होतै अब समझाइते चलिए तबे तू चलि ले बुढ़वा के सब अगर समझाबै छलियै घर में त बेटा इज्जत नहीं करै छौ इज्जत जे करतो त तोरा सामने हमरा बहन के मारे था यो भैया ई ओकर सपोर्ट करिए ई उल्टे के मार न के ई ए या कोन ढंग के मनुष्य छह केहन मरल छह ए हम ए हमरा एक चूरो पानी में डूब के मर जा नाक डुबा ला तू जाके डूब के मर जाके ना ए मुंह लगा जवाब नहीं दा जेठ छी आ बेसी करबा त छोट छोट कर देबै या के बात छै बुझला तू कथि करबा त कहि तोरा बहन के पिटबा पिटबा ए तभी तोरा घरे रहै छी तभी सच बात तोरा देख लिया बुझला कि ने बेसी साठिन भी नहीं त खाबा बुझला कैला बड़ा अथी छ त लदा बहन के जा ल जबै आ तोरा जब बुझा चल ल जबै त पाट छोड़ देबा से ना अपन सार के नहीं हट सकै छी देखी केना करा मुंह बैठा दे खाली आब के ए त को की खा छले आउ देख ने आउ तू के ओ तो दही ना बड़ा जब बड़का बड़का सान दर बुझ बड़का बात कर छो कथी देतै ह छोप देबै छोप देबै मुरी कथी मुरी छोप देबै ए जवान सवाल जे बसते तकरो छोप अरे सवाल कर बुझला कि ककरो बियाह करे है बेटी जाति के तक दुख तकलीफ देबै दुख तकलीफ कथी ओहिना संपत्ति देलिया लाइद का भैंसियो हमरे वाला छो त भैंसी त ल जा भैंसी कथी ल जा भैंसी हम कैला ल जा गिरथाई सुर घर से जा हमर बहिन रहती कथी हमर बहिन रहत हां बाप के संपत्ति हम छियै या कोनो तकलीफ होय त कह ना एकरा दोनों बाप बेटा के त चीर के सुखा दे देबै बढ़िया रे जो बढ़िया चीर के सुखा दे जो बढ़िया घर चीर के सुखा तो ई घर में झगड़ा करला छ झगड़ा कर ले बियाह केला हैं करना मत ऐसे झगड़ा करे छ करना बहिन से झगड़ा हे हे बे हे हे बुढ़वा समा सही छी हम हम लिया खुशी मने कहलिया जाय छी बहिन गांव पर रहब दू दिन आ ई त रामा कठौला के ने हवे रामा कठौला हैं ओ भैया केन घर में तू बियाह कर देला हमरा ये हम जनैत रहिए दिन रात दुखे दे है बंठा केना कुदै कुदै के हमर खाली झोटा पकड़ित रहे मारित रहे गे त तोरा कथु ने फुराइ हो कि देवे एक बीत के लिए रगड़ के चटनी पीस देबे केना मारबे अब घर वाला के को मारल के खाली घर पर भौजाई संग झगड़ा करे में होई छलो भौजा के चान भक रोटी खाइ दै छलिए अब देखी ना वो दम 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 दही ना ओकरा पर माई सिखाने छले घर वाला भगवान होय है हां ए कले गुड प्लानिंग एकदम कथी ने कले भा ये बड़का भारी शान सिक्का वाला बनै छै इज्जतदार अरे मार फोर सुन लिया ई जगह बड़ भगलू जो बुझली हां तोर त सार छियो ने हां हम मारबै त गांव समाज के लोग कहते जे बुढ़वा भक मारल के बुझला ने हां ओकरा दही खाइन खुन के पूरे लगा पावर जे त बाद बाकी हम परिवार रहते 1 लाख नहीं रहते 2 लाख कर देखै छी आप कथी करे तभी कथी बाजला आपका कथी तू तभी कथी फेर की हैं मार मार मरिए नहीं फरिया लेबै हम ये हमरा जाने छी हम फरिया लेबै के मर्दवा के हगा का अचार क दै छी अरे हैं के हाफ हमर दवा मर्दवा अरे बाकी आला त ले दे ले मर्दवा है त अरे साहब जी मार ना डर पर कने धीरे जोर से भैया जोर से मार बेटा मार जोर से भैया अरे वीर या हमर बाप के बना चलबै छला गाय हो पर बवारो गाय पर रे गाय पर रे गाय पर देखो तो ना आ जा रे त हम देख लेबै फरिया पहिले बाद बाकी हम फरियाबै देख लेबै बाबू कभी देखा से नहीं नहीं फरिया ये लेते आए कराई हम देख लेबै ये अरे गाय हो पर रे साहब अरे केहन के जन्मल छै मार बेटा मार यो बाबू फरियाबै बाबू कनी छोड़ाओ ना अरे कथी ले छोड़ेबै तोरा बुझाइ जरार में समाज सब छी हम सब की हमरा नहीं छै सामान टोल में तमाशा देख तमाशा देख तोहर भाई बड़ा शान देखल देख तमाशा मार बेटा भैया भैया गे नहीं ककरो नहीं छोड़तै पर हम ले ले तू वीर बेटा वीर आइए घर पर इच्छा से ले ये हम यहाँ लड़का जे पसंद करब वाला तो चीर दे हमरा बेटा आइए तोरा भाई छै देख तमाशा कहीं के हम पर आइए बेटा लार मुंह में ठुस देबो हां हम ठुस ये छोड़ दो ना यार छोड़ दो ना गाय भैंसी का मार करे छै केहन भैंसी के जन्म छै केहन बाप के जन्म छै ए कह दो के समझा दो हम जब कहूं से बम्बई गेलियो बेर बेर भाई भाई के संभाल दे कहती तो हमरा बहन के भगा देबा तोरा बहन के भगा भगा नहीं देबै भगा दे भगा देबै भगा देबै केहन बानर खानदान के केहन बानर खानदान के लट के देखने छ हां बड़ा शान देखबा वाह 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 कनिया वाला भीड़ा न कथी हम ल जाइ छियै बहन के तू कनिया के भाई छै त तोरा तक हम खाल खींच लेने हमरा खा तो घरी बाबा के सारा पजा के झाड़ा जबान संभालो जबान मारबा ने मारबा कहूं मर जेबा त लोग कहते देखा बुढ़वा भा कमाई देखियो तो सम्हारा जे लोकर कुटुम से थूक दका जाइ छै के थूक दका जाइ छै मछ पर सच दका जाइ छै के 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 हां भाई हां निर्लज्ज पति चाहिए करम केला त बेटा भूतारी भेला प्रतिष्ठा दोसर करम कका हमर बेटा त भूतारी भेला लाज नै भेला बाप के जे उपाय नै चलत हैया या बंठा तर बियाह क देलक तैला नै केलकै केलकै जे राज करतै बंठा के कहिया कख्तर में दाबि के मारि देतै हां नै उपाय नै चल बाप के चूरे तो केहन छा अरे जुरबे नै करै छला बूढ़ में बूढ़ शैतान चाहे अरे चूरा नै छला त लोल शैतान भेटतो दहेज दे के त उपाय नै छला है हमर बैग कता धेले हमर बैग कता धेले हम जाइ छी बैग कता धेले चल रही है या खुला राज भोग हां जा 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 हां बाव लग में सुती है बाव लग में सुती है बाव लग में सुती है चल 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 जबान जबान कथि मारिया सनेर गुर कइबा हे बैठे तो बचबा बैठते था तो बचबा हमरा बेटा का हाथ हम चल बात चल अ कनिया जाय चाहता जा लेकिन घूम के दरवाजा पर अभी है वहां भाग के घरे पर रहिए जा हां जा ना तो ही अपना खुला राज भोगन खुला राज भोगन सोच ले घर से निकले ना बुझ ले बाबू की चाबी दे ना भागला चाबी भैया चली हो भैया बाप दादा चाबी आ रही होते जा बड़ा साला बे अरे हां साचो का भाई के केना तो भाई के लगा अरे जा त तू तो एना मार कर लेला जे तोरा कहली मिला के सार के गाइल पर लेके कनिए के तू भगा देली ना दुश्मनी तो वही सरबा से चलो ना तोरा हां त कनिया के गला भगा देली देखी ने कते दूर गेलो लगबो में चल गेले ना तू जी सार सबसे बड़का जे ले बरही छै ना बुढ़ाई जा सरबा भरि घर के कहियो चैन से नहीं रह दै छी तोरा कारण से कहै छै तमाशा ई बुढ़ारी में हमरा गाइल बात सुना पड़ी तोरा कारण से बुझला कि ने त हम कथि करिया तू कथि करबे अब त कह देला रे तमाशा कह देला अब की करबे घर में त नाटक लगा देला सार जो तू घर से निकल तू असगरे रह हम असगरे दे हाथ धर अपने खा जो जो ने तोरा से बेटा हमरा चाहबे नहीं करी जो हम करे जे घर से घरे में आवे ना जब तक तो तो दिल्ली पंजाब का तोरिए ओने मरिए ओने जरिए जो 10 रुपया दे छी हम अरे उ सब के ठेका पटा हम ही ले तो भागला के ने तू रुपया देबो तबे देबे कता अरे रुपया की देबो सु कनिया गेलो कनिया के दो ना पछा पछा गोर तोड़ लागि फेर चलो दो हां जाय छै सर कहीं के तमाह कर देलक बाप रे तते चढ़ल बढ़ल मुगी हां मुगी होते है ना मुगी होते है ना आई बंट होते है ना चाबियो नहीं देल के बुढ़वा के सैया नहीं देल के त की भागल तो चल ना तो भौजी संगे मार नहीं करही भौजी संगे मार कर छै तोरा तो नहीं करबे हां भैया कता ये नहीं जानो गोर लगे छै गोर लगे तो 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 गोर लगे जो जो कह कहेगा ना बाऊ के कहेगा ना बाऊ के ले जाना बाऊ से बियाह करिए बाऊ के मुरी में से मुर्धा कभी आई है जो ना चल के चल नहीं जावे के मार बैग तू पकड़ता दादा री मारी दादा छोड़ दो ना भैया के घर वाला है हमर ना घर वाला है ई घर वाला नहीं हो ई बन वाला हो बन और देखल खट बन नहीं ले जावे कते मार ले तो तोरा सार छियो जेठ छियो तो जेठ जाके तोरा सेवा सुश्रूषा करे के चाही अब ते देरी तू सबके पिटल हिया आ नहीं नहीं करबे जावे नहीं करते जो बाऊ के कहेगा बाऊ के समझा के लबिहे बाऊ के समझा के लबिहे बाऊ के निकाल ले घर में हैं कता जाय छे तो तो कता जाय छे अब नहीं करते अब नहीं करते ना आप नहीं करता है ला बैग ला हम जाय छी बैग ला हम जाय छी एकरा हम हमरा घर पर कनिका अभी है कनिका अभी करे चीर कने सुखा ला घर के ससुराल में नहीं जेबा हैं ससुराल में तो केहन के ससुराल ककरो इज्जत नहीं करबा त केहन के ससुराल हैं आप कर कहू ला तोरा बड़ मन हो ना आ मर कट गवनी है अब नहीं कही है जे भैया ये ना भैया वो ना और फेनु मारते त फेनु आइया बच्चा फेनु मारते त फेनु हां गे तोरा बाप के नौकर छियो अब नहीं करबे झगड़ा हैं अब नहीं करबे झगड़ा अब झगड़ा नहीं करबही अब बाप के समझा दिए हां जाय छी चालू घरे घरे जाय छी हां ठीक है जो कोनो दुख तकलीफ होता तो अपन सही है बर्दाश्त का करे है ससुरा में बेटी जाती जाए तो बर्दाश्त करे है या ना नहीं आगे बुबुला करे है ससुरा बास केना करबे तो हां तो ठीक है जो चल ले ई बैग हमरा तरफ से भेल ओमे पूरी हो खई है जा कोनो जे दुख तकलीफ देलहा हमरा पता लागल तो दुनू बाप बेटा के हम देख लेबा आज नहीं देबे हां त जाओ ना जाओ ना मुंह हो चटनी क दिए लेकिन ओथी भ गेलै जो जो जाय छै बाय फेर होया भैया हां बाय यो अब हमरा नहीं मारबो ना ना